तुमको हम बांध दिए हैं यार, यहीं पे तुम जिंदगी में रहोगे। अब तुमको हम बाप का फोन करके अब पैसा मंगवाते हैं, अब तकर बाद उस पैसा से हम छाहर मार करेंगे, दारू पियेंगे, खूब ऐशबाजी करेंगे। तुम क्या समझती थी, हैं? तुमको बोली थी सही से पैसा मंगवाओ तुम अपना बाप से, तो तुम बोली कि नहीं मंगाएंगे, नहीं मंगाएंगे। अब देखो हम कैसे अपना दिमाग से मंगाते हैं। अपना ससुर के फोन करेंगे और कहेंगे पैसा लेके आओ, इस बेटी के ऐसे ऐसे हालत है। अब पैसा फटाक सन ससुरबा देगा, फटाक सन देगा, हमारे चरणों में आके डायरेक्ट देगा। क्या समझ लिया हमारी आइडिया तुम है साली। तुमको जितना गहना जेवर दिया था भाई ब्याह में, उस सबटा खत्म हो गया। हमको दारू पीने में बहुत दिक्कत हो रहा है, हम कहाँ से पैसा आनेंगे दारू पियेंगे? आय? रुको अखन तो हम फोन करके तुम्हारा बाप का पैसा मंगवाते हैं। हेलो हेलो नमहान यौ। हाँ बाबूजी, गोर लगै छियनि। की नेमान कहै छथिन, की नीके रहब हम? आय हिनका बेटी लागि के हम अपने परेशान, हम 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 अपने परेशान रहै छी। आय हिनकर बेटी गेल छलै मंदिर पूजा करै लए, एकाएक हिनका बेटी के गाड़ी से एक्सीडेंट भऽ गेलै। अरे तोरी के एक्सीडेंट भऽ गेलै यौ? हाँ हाँ, एक्सीडेंट भऽ गेलै। बाप रे, बेहोश बेहोशी के हालत में पड़ल छै हिनकर बेटी। नहीं बचतै कि नहि यौ? अब पता नहीं, अब तो हॉस्पिटल में भर्ती हेतै तकर बादे पता चलतै। हॉस्पिटल में छै? हाँ, अब डॉक्टर साहब सब देख रहल छथुन, देखथिन आब की केना हेतै। कहै कन 50-1 लाख रुपया लगेगा। 1 लाख रुपया? हाँ, 50,000 नहीं तो नहीं, 1 लाख रुपया तो लगबे करते। बाप रे बाप। चुपती है कि नहीं, चुपती है कि नहीं? चुप तुम। आइ कहलियन कि हमरा पास तऽ पाइ कौड़ी नहि छै, एना करत ना, 50,000 रुपैआ लऽ के आबथ ना। आइ ठीक छै, हम आबि रहल छी लऽ के 50,000 रुपया लऽ के। आ कहलियन कि कतौ नहि जाइके है, घरे पर एथिन, हमरा घरे पर। किए, हॉस्पिटल नहि जा सकै छै यौ? नहि नहि, हॉस्पिटल की करबै, ई पहिले घर पर आथुन। हम अखन घर पर आबि गेलियै हन, पैसे के व्यवस्था में छियै लागल हमहूँ। ठीक छै, ठीक छै, हम लऽ के आबै छी घर पर। आ ठीक छै, हम बथानी पर रहबनि, जल्दी एथिन। ठीक छै, हम जल्दी आबै छी। ठीक छै, राखै छियनि, राखै छियनि। ये देख लिया साली, आय, तुम्हारा बाप के हम अपना चलकबाजी से कैसे पैसा मंगाए हैं। आता होगा या तुम्हारा बाप अब पैसा देगा और उस पैसा से हम करेंगे दारू पियेंगे, ऐशबाजी करेंगे। अब चलते हैं, तुम यहीं पे रहो, यहीं पे रहो। भगवान, की भऽ गेलै हमरा बेटी के से नहि के नमहनमा हमरा पूरा बात नहि कहलक हन आ सीधे कहलक एक्सीडेंट भऽ गेलै। बाप रे बाप, बचतै कि नहि बचतै से नहि कहे। एके गो बेटी छलै, मरि जेतै तऽ फेर ककरा लग जेबै? हे भगवान, केना तो ठीक भऽ जाय। अला हमर ससुरबा एखन तक पैसा लऽ के नहि आयल, कखन एते नहि एतै से नहि जाय हैं। बुझत हमरा दारू पिए के एखन ताकैया ताकैया। जब तक हम दारू नहि पिए छी, जब तक हम गांजा नहि पिए छी, तब तक हमरा मोने नहि लागैत रहैया हैं। आइ भरि दिनमे नहि गांजा पीलहुँ नहि दारू पीलहुँ, सालाके पाइ कौड़ी नहि छल ताहि दुआरे नहि पीलहुँ हैं। आ ओना कऽ के ससुरके कहलियै 50,000 रुपैआ लऽ के आउ दारू पियब, आ से देखब कहाँ रहि गेलै। बुझत तऽ खाली आबि जाइ। नमहन यौ, यौ नमहन। बाबूजी, गोर लगै छियै। नीके रहू, नीके रहू। कहलियै नहि एहिमे कथी है पैसा? हाँ। लाबू लाबू, कहलियै। हाँ। 50,000 रुपैआ है ना? 50,000 छै, हमरो लऽ चल तऽ हॉस्पिटल। बाबूजी। हाँ। ई की करथिन जाके? केना नहि जइया तऽ फेर कोइ छै कि नहि छै? देखथिन, ई घर के लोक भेलखिन, ई बेटी के जन्मदाता बाप भेलखिन। अगर हिनका बेटी जे देख लेते ओहि हालत में, तब तो हिनका बेटी के ओते प्राण छूट सके है। हमरा देखे के शौक छै कि नहि छै से कहू? बेटी छै तऽ केना ने हम देखे से कहू? बेसी आदमी के कोई हॉस्पिटल में डॉक्टरो साहब नहीं आबै ले, ताहि दुआरे कथी लए जेथिन झूठो में? ठीक भऽ नहि जेतै नमन, हमरा लइए चल तनी, देखो लेबै हम अपन। अरे जब बेटी हिनकर होश में चलि एतनि तऽ घर पर हम आनबै ने तऽ हिनका हम फोन करबै तऽ आबि जेथिन भेंट करै। अहाँके देखै छियै ओतऽ, फेर ओतऽ के छै से कहू। ओतऽ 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 आदमीके लगेने छियै ने, ओतऽ आदमीके भिड़ा देने छियै हम। आदमीके भिड़ेने छियै? हँ, देखभाल करै लए। कोनो चीज कहलियै घटतै तऽ सोझे खटाक सन आनि के देबै, ताहि दुआरे ओतऽ बैठा तब देने। ओतऽ हमरा तऽ कत्ती भऽ रहल टेंशन भऽ रहल यऽ यौ। ई जल्दी जाबू, जाउ, हमरा समय नहि यऽ, गाँव चलि जाउ, हमरा बेसी समय नहि यऽ। ठीक छै, हम हमरो जाइ छी, मगर बढ़िआँ जेतै इलाज करेबै। एकदम बढ़िआँ जकाँ हेतै। आ फोन हमरा कऽ देबै ठीक भऽ जेतै तऽ। ठीक छै, ठीक छै, ठीक छै बाबूजी, जाउ। ठीक छै, हम जाइ छी। जाउ तऽ निके निके जाउ। अरे तोरी बे, 50,000 के पेटी हमरा हाथ लागि गेलै। आइ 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 आइ। ससुर जी हमरा कहलकै हमरा बेटी के बढ़िया जकाँ इलाज करबा देबै। अरे ओकरा की इलाज करैयै? अरे जब तक हम अपन प्यास नहि बुझेबै तब तक हमरा हमरा चैने नहि मिलतै। आइ आब भेलै ने, पैसा हाथ आबि गेलै, आब जाइ छियै दारू पीबै खूबके आ खूबके ऐशबाजी करबै, ऐशबाजी करबै। एसपी साहब जो है इतना हार्ड ड्यूटी लगा दिया है, इतना हार्ड ड्यूटी लगा दिया है कि सुबह जो है 6 बजे हम निकलते हैं घर से, जे अखनी हमको 4 बजे 5 बजे छुट्टी मिलता है। हैं? अभी छुट्टी मिला है ड्यूटी पर से, अब जा रहे हैं, खाएंगे और तब जाके घर पर आराम करेंगे। अरे तोरी में अरे कौन बांध दिया तुमको रास्ता से? हैं? बुझिए बुझिए, रुकिए रुकिए रुकिए, बुझो। आय सही समय पर आ गए तब ना। अरे कौन किया ऐसा काम, कौन किया ऐसा काम? आय अरे बताओ ना, खाली कनमे करोगी कि बतेबो करेगी? क्या हुआ तुम्हारे साथ बताओ। हमर घर वाला लागे तब बांध देन चले। घर वाला? बुझिए, अरे कैसा तुम्हारा पति है, पत्नी के साथ इस तरह का बात करेगा, वो इस तरह का बात करेगा? अरे कोई बात हुआ है पति के साथ? रोज झंझट हुआ रोज है? हमरा से पैसा मांगैत रहे, हमरा कतरे नैरा से पैसा मांगा। हाँ। हम नहीं मंगलिए के चलते हमरा मारलक आ गाछ में लाके बांध देलक। ओ किस लिए, किस लिए इस तरह का बात करता है? रोज दारू शराब पी के अबैया, काम नहीं धंधा करे एको गो। अरे न बाप। घर में खाए के हैं? पाए न कुछ। दारू पीने के चलते इस तरह का बात कर रहा है? हाँ दरोगा जी। देखिए बिहार में दारू बंद है और तभी इस तरह का शराबी जो है अपने पति के साथ कैसा कैसा सलूक कर रहा है। उठो उठो तुम, चलो चलो तू अपने घर चलो और पति को दिखाओ। चच्चा को बांध करके जो है थाना में ले जाएंगे, और इतना बंदूक का कुंडा मारेंगे कि हगा हगा भराएंगे। बुझिए कैसा शराबी पति है तुम्हारा। कनिया मत, कनिया मत, चलिए मेरे साथ, तुम्हारे साथ कानून है। अब जो है तुम्हारा पति कुछ नहीं बिगाड़ सकता है। दरोगा जी। हाँ। एक दिन के बात न, रोज रोज एनाहिते करे घर में हमरा एक दिन। ये ले छत्तरपुर वाली, ये अहाँ के जोरे पुलिस किया है? की कहू दीदी, घरे कहलक हमरा पैसा मंगा नैहरा से, हम पैसा नहीं मंगेलिए तो चार चोरी के मार मार के गाछी में बांध देने छा। अरे इसका अरे पति मारलक अहाँ के? बड़ा मार मारलक। ऐसा हरामी है इसका समय पति समय। कि दारू पीने के चलते जो उसको मारता पीटता है, अरे रास्ता से बांध दिया था, गाछ में मुंह दरोगा बंद कर जी, दिया था। एकर घर वाला के लिए तो पूछू ना, महा हरामी है, महा हरामी। ई बेचारी के खाई खाई बिनु तरसाबै है आ रोज मारै है, आ एकरा नैहरा से पाई मांगा मांगा के पिए है बोंगक पौधा टोरी। हाँ दरोगा जी ठीक है कहिए। इसीलिए तो जा रहे हैं कि बंदूक अरे का कुंडा उसको में कड़ी मारेंगे से ना। कड़ी सजा दीजिए कि वो जेहल में सड़ जाए, गल जाए, पच जाए। ठीक ठीक है, इसीलिए इसके घर हम जा रहे हैं ना। हाँ। पूरा पूछताछ ठीक है, करेंगे जाओ। कि मामला जाओ, क्या हम जा है। रहल छी, अपना चलो। घर जा रहल छी। चलो। दारू रे दारू तोरा पीब, दारू रे दारू तोरा पीब, साला का मजा आबि गया, मजा आबि गया। ससुरवा से 50,000 रुपया एक मुंह खोल के कहे आ खटाक से ना हमारे हाथ में थमा दिया ससुर हैं। लेकिन जब बात है, मेरा ससुर जो है बड़ा पैसा वाला है, जिम्मेदार कहलाता है अपना घर के, बहुत जमीन जता रहा है। अरे साला के नहीं तो दिमाग में हर हमेशा घुरियाता रहता है। कितना दिन थक थक के बुढ़वा से पैसा मंगा मंगा के पियेंगे हैं, कितना दिन? एक न एक दिन सच्चाई चल जाएगा पता बुढ़वा के, बुढ़वा पैसों देना बंद कर देगा। अरे इससे बढ़िया होगा सर बुढ़वा फिर बुढ़वा ससुरवा के फिर फोन करते हैं और उसको बजाते हैं, और जितना जमीन रहता है जितना पैसा है उससे मंगवा लेते हैं, और तकर बाद उसको हम सोचे छह मार देंगे गर्दन पर, मार ही देंगे सास ससुरवा के। नहीं रहेगा बांस ना बजेगा बांसुरी, कहियो पता हो न चलेगा, हमको कहने वाला कोई रहो नहीं करेगा। और जितना ससुर के जमीन जाता है सबका मालिक हम बन जाएंगे। रिंग जा रहा है। हेलो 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 बाबू, हे बाबू की भेल यौ? ए कहलियै ने हमरा तऽ घेर लेलकै आप गुंडा सब, गुंडा सब घेर लेलक, बड मारि कऽ मारलक बाबू। तोरी के कतऽ घेर लेलक यौ? कहाँ के नाम कहे? आँय? आ बाबू, हाँ बाबूजी पैसा लऽ के जाइ छलियै हॉस्पिटल, हाँ गुंडा सब हमरा घेर लेने यऽ आ बहुते मारि मारि रहल यऽ एखन। तऽ अकेले जाइ छलियै एते पैसा लऽ के? हाँ बाबू, बाबूजी सही अकेले जाइ छलियै, कहलियै कि गुंडा सब कहै कि 1 लाख रुपया मंगवाओ तब छोड़ेंगे। बाबूजी अगर तोरी के एते रुपैया कतऽ से करत व्यवस्था के यौ? बाबूजी अगर ई पैसा नहीं देथिन तऽ इनका जमाय के मौत भऽ जेतै, मौत भऽ लोक जेतै। आबि रहल छी। जब हमरा मारि देतै गुंडा सब तऽ कोन जमाय लेथिन ई? आ हिनकर बेटी मसोमात भऽ जेतै। नहि कानू, नहि कानू, की जमाय रहल छी? ठीक छै, राखै छियनि तऽ राखै छियनि। दारू दारू रे आ तोरा पीबो रे। हाँ ससुरबा फिर आ रहा है 1 लाख रुपया लग। अरे 1 लाख इधर हुआ। चलो दरोगा साहब ही हमर घर वाला छै। अरे यही है तुम्हारा पति? हाँ एकरा पकड़ के ले जाओ जेल में दो दे। दारू रे। ए छोटा उठो, क्या रे ससुराल सार? जाने का टाइम हो गया है। के सार के बेटा है रे, हम सासुर नहीं जाएंगे। बहुत बदतमीज है सर। देखिए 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 बात समझिए, मेरा ससुर खुद आ रहा है यहाँ। ए उठा उठा देखिए उठा, देखिए दारू पीता है रे छोटा, दारू पीता है रे। हाँ? बिहार में दारू बंदी है और तुम दारू पीता है, और पत्नी को तुम बांध के मारता है पीटता उसको। पुलिस वाला चल, कहाँ चलो। से चले ले? चलो ससुराल चलो। सर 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 क्या ले जाओ दरोगा साहब के जेल में दो दे, कहियो नहीं सर, छोड़ब, हम ले कहाँ जाओ। पिए हैं? मुंह देखिए सुन के, हम नहीं पिए हैं। नहीं पिए हैं तो ये बोतल कहाँ से आ गया? हाँ ये आधा खाली बोतल, ये आधा खाली बोतल कहाँ से आ गया? कहाँ से आ गया? सर बात ये है कि हमको कोई थमा के चला गया था, हम नहीं पीते हैं। थमा के चला गया था, सिखाते और कानून सिखाते हो। बाबू के यहाँ हाँ? खाते हैं, हम नहीं पिए हैं। तुम्ही जैसा इंसान को तो हम लोग खोजते रहते हैं भर दिन। हैं? चलो चलो हवालात में चलो, हवा वहीं पर खाना तुम। देखिए sir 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 माफ कर दिया सर, आज तारीख के बाद हम दारू शराब नहीं पीबे। नहीं दरोगा साहब एकरा कभी नहीं माफ करो, कभी नहीं जिंदगी में, अब कभी नहीं एकरा जेल में चली गई, एकरा सड़ा दे वही में। आप एक चिंता मत नंबर के कीजिए बहन हरामी जी, है। आप चिंता मत कीजिए, इसको जेल में सड़ा देंगे हम, और जल्दी बेल नहीं होने देंगे हम, बेल नहीं होने देंगे। गए तोहर से आजियो देख हमरा से गलती भऽ गेलै हे, गोर लगै छियौ, आब नहि हम दारू तारू पीबो। यही तुम ठकने का काम करता रहे छोटा। हैं? क्या सर? दारू पीने का चलते जो है बेचारी को तुम जो है मारता पीटता है, आ कहता थे लाइना से लैरा से पैसा ला, दरोगा साहब हमरा बाप से मांग करके। अपना बाप से पैसा मंगाना तो तोरा मारबा, आ नहीं दै छी पैसा ते हमरा मारे घर में बंद कर के। यही ठकना का काम करता है तुम। नहीं सर, नहीं सर, हैं? नहीं सर, नहीं सर। कि ससुराल से पैसा मांगा मांगा के तुम दारू पीता है, तारी पीता रे। अब एहन गलती आय? नहीं हेतै सर। पत्नी बोलती है तो उसको मारता पीटता है बांध नहीं करके। नहीं नहीं, आब नहीं मारबै, आब तऽ हम चलो। एकरा पूजा करबै। ए गोर लगै छी, ए गोर लगै छी, ए माफ कऽ दिअ। अरे जे भेलै से भेलै, आब बात के बिसरि जाउ। हम आइ तारीख के बाद हम एहि दारू साहब में हाथो नहीं लगेबै। बहन जी आप जाइए, अपने घर जाइए। अहाँ क्रिया इसको खाइ छी। हवालात हमको ले जाना देखू देखू, अगर हमरा जेल में लऽ जेतै तऽ जिंदगी भरि हम जेले में सड़ि जेबै। फेर अहाँ तो जैसा मात काम बजबै। किए हो वैसा फल मिलबे करेगा ना तुमको, आय? फेर अहाँके के कमा कटा के देत? आय, माफ कऽ दिया, माफ कऽ दिया लचतरपुर वाली, लचतरपुर वाली। चलो सर छोड़ दियो, आइ के बाद न ना दारू पीबे। नहीं बाबू क्रिया, बाबू क्रिया, अहाँ शपथ, अहाँ शपथ, हम नहीं। आइ के बाद हम अहाँ के कहम जे काम करले काम करबे ना? हाँ हाँ हाँ, सब काम करबै की। अरे ये क्या कर रही हैं आप, हैं? एक शराबी को आप साथ दे रही हैं। एमरी पर छोड़ दियो, आप जे कहियो बदमाशी करते ने तहाँ ले जाए ओकरा उठा के। देखो रे, देखो चोट्टा, हैं? जिस पत्नी को तुम मारा पीटा वो बेचारी तुम्हारे लिए कितना कर रही है, ले हो रहा, हम्म? हमसे तुम्हारा भीख मांग रहा है बेचारी, जिसको छोड़ दीजिए सर, छोड़ छोड़ दीजिए। सही बात कर लिए सर, सही बात कर लिए। अभी भी हम कम से लक्ष्मी समझदार सर- बनो, अभी भी समझदार बनो तुम इंसान। लक्ष्मी सन के कन्या के हम पहचान नहीं पेलिए, ई तो हमरा लेल साक्षात लक्ष्मी छथुन, आ जे हम मारे पीटे चलिए। अब तो हम माफियो लायक नहीं छी कि माफी मांगू हिनका से, लेकिन लाजे पछे तो मांगे पड़ते ना। कहलहुँ माफ कऽ देलिए ना या? हम अहाँ के माफ कऽ देली। ठीक है, ठीक है, तो चलू अहाँ चलू। जाओ, आज दिन के बाद इस तरह का बात नहीं करना चाहिए, समझा? और सुन लेंगे तो सीधे हवालात में ले जाएंगे हम। आइ तारीख के बाद एकरा हम कुछ नहीं करबै, नहीं नहीं करब कुछो। अहाँ एकरा हम आरती देखेबै। चलू चलू। देख लिए दर्शक बंधु, आप लोग देख लिए अरे अभी भी अपना समाज में ऐसा ऐसा जो है ब्यौरा सब रहता है, पीने खाने वाला सब रहता है कि वो जो है ठक ठक करके समझिए जो है दारू शराब में सब रुपया भुगतान कर देता है। बुझिए चुआलाल कैसा इंसान था जो अपना ससुर से जो है रुपया मंगा मंगा के आ दारू पीता था, तारी पीता था, आ जब उसकी पत्नी बीच में बोलती थी तो उसको मारता था, पीटता था बांध करके रसा में। ऐसा होना चाहिए? इसीलिए आप लोगों को कहते हैं कि जैसा काम किया है चुनालाल वैसा काम लोग आप नहीं करेंगे। यदि इस तरह का बात कानून के पास चला जाएगा तो 3 छोर के भीतर में चले जाइएगा आप लोग।